नमस्कार मिथिला, जय जय मिथिला पर समस्त मिथिलावासीके हम अखिलेश मिश्रा स्वागत करै छी। और आइ सामा चकेबा छै और सामा चकेबा पर ई ब्लॉग हम अहाँके देखा रहल छी। तऽ अगर वीडियो नीक लगैए तऽ अहाँके वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देबै। अगर यूट्यूब पर देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, आ फेसबुक पर देखै छी तऽ एकरा शेयर कऽ देबै, इंस्टा पर देखै छी तऽ एक लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै। तऽ देखियौ केना सामा चकेबामे पूरा तैयारी भऽ रहल छै। सब बच्चा सब जे छै से एकदम सामा चकेबाके लीन छथि, रङ्ग बिरङ्गके गीत गाबि रहल छथि आओर रङ्ग बिरङ्गके गीत नादसँ जे छै से सामा चकेबाके आयोजन भऽ रहल अइ। सामा चकेबाके बारेमे बात करी तऽ सामा चकेबा मिथिलाके लोक संस्कृतिमे एक अद्भुत पर्व छै, जे खास कऽ कऽ कातिक मासमे मनायल जाइत अछि। एहि त्यौहारके माध्यमसँ मिथिलाके महिला लोकनि अपन भावना, प्रेम आ प्रकृतिसँ जुड़ावके अभिव्यक्त करैत छथि। सामा चकेबामे अगर बात करी तऽ सामा चकेबा महिला सभक एक विशेष पर्व छै, जे भाय बहिनके प्रेम, प्रकृतिसँ अपन लगाव आ जीवनक सांस्कृतिक सुन्दरताके रूपमे देखल जाइत अछि। त्योहार महिला सभक पारम्परिक लोकगीत आ रीति रिवाजक संग मनायल जाइत अछि। सामा चकेबामे महिलाक द्वार पर सजल सामा चकेबाक माटिक मूर्तिके पूजा कयल जाइत अछि। एहि पर्वके मूल कथा भगवान श्री कृष्णक पुत्री सामा आ ओहि पर लगल झूठ आरोपक सम्बन्धित अछि। कहबी अछि जे सामाक निर्दोषताके सिद्ध करबाक लेल भगवान श्री कृष्ण स्वयं प्रयास केलनि। सामा चकेबा एहि कथाके आदर और महिला सभक संघर्ष आ प्रेमक प्रतीक छै। देख सकै छियै कि कते सुन्दर लागि रहल छै। गाँवमे अहूँ सबके याद आबैत हैत, मतलब जे गाँवसँ दूर छी। तऽ देखियौ, सामा चकेबा मनायल जाइ छै आओर महिला सब सब अपन जे छै से रङ्ग बिरङ्गके गीत नादसँ जे छै से सामा चकेबा भऽ रहल अइ। आओर देखियौ कते सुन्दर लागि रहल छै आओर रङ्ग बिरङ्गके गीत नाद सेहो भऽ रहल छै। जते भी महिला छथिन, सब लोकगीत गाबै छथिन आओर एहि गीतमे सबमे पवित्र प्रेम, पारिवारिक भावना, सांस्कृतिक एकता प्रतिबिम्ब देखल जाइत अछि, जे अहाँ वीडियोमे देख सकै छी। आओर एतबे नहि, सामा चकेबाके बात करी तऽ एकटा पर्वे नहि छी, बल्कि मिथिलाके लोक संस्कृतिके संरक्षण आ प्रेमक प्रतीक सेहो अछि। एहि उत्सवक माध्यमसँ महिला सब अपन पारम्परिक धरोहरके जीवित राखै छथि आ समाजमे एकता आ प्रेमक सन्देश फैलबैत छथि। अगर हम बात करी तऽ सामा चकेबा मिथिलाके नारी शक्ति संस्कृतिके जीता जागत उदाहरण अछि। पर्व हम सभक अपन जड़िसँ जोड़बाक प्रेरणा दैत अछि। एहि उत्सव महत्व केवल धार्मिक नहि, बल्कि सामाजिक आ सांस्कृतिक सेहो छै। सामा चकेबा मिथिलाक महिलाक हृदयसँ जुड़ल परम्परा छी, जकर गीत गबनाइ आ रीति रिवाज प्रकृति आ परिवारक प्रति असीम प्रेमके प्रदर्शित करै छै। तऽ अहाँ देखियौ वीडियोमे कते सुन्दर जे छै ई दृश्य अहाँके लागि रहल अइ। सामा चकेबा मनि रहल छै, सब महिला सब एक जगह बैसल छथि, कते सुन्दर हँसी मजाक भऽ रहल छै आओर एहि तरीकासँ सामा पाबनिके जे छै से भऽ रहल छै। कई तरहक गीत नाद, हँसी मजाक, तऽ एकटा जे छै से एकटा कहियौ तऽ परिवारमे एकटा एकता सेहो जे छै से सामा चकेबा सबमे एकता बनैके कोशिश करै छै आओर सब जे छै से काफी खुश रहै छथि। तऽ बहुत सुन्दर लागि रहल छै। देख लियौ कते सुन्दर रङ्ग बिरङ्गके गीत सेहो छै। सुनल जाउ, एहि गीतके आनन्द लिअ आओर अहिना हमसब अपन मिथिलाके तरह तरहके उत्सव मना कऽ आओर जे छै से एहि दुनू चीज जे छै से सामा चकेबाके आनन्द लै छी। तऽ रङ्ग बिरङ्गके गीत सब भऽ रहल छै तऽ हमसब ई सामा चकेबाके आनन्द लऽ रहल छी आओर बहुत सुन्दर ई दृश्य। तऽ धन्यवाद, वीडियोमे बनल रहू। आओर अगर अहाँ सब एखनो तक हमर चैनलके अगर सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, ताकि मिथिलासँ जुड़ल जते भी पारम्परिक त्यौहार रहतै, ओहिसँ जुड़ल रहब अहाँ अपन मिथिलासँ।